हमहूँ देखै छी ओ हेतै अहाँ देखै छियै। बुढ़बा कते कंजूस है, 1000 के लेल देखू तऽ हमरा से काज करबै है, अहाँ से काज करबै है। जे रौदा में बाबू हम आब नहि करब। गे हमरा से नहि कैला होतै। ओते नखरा करै छै? जते तोरा भीड़ पड़ै छै ओते हमरो भीड़ पड़ैया। एगो तऽ हाथ लाल भए गेल ईटा ढोते ढोते। आ हमर कथी उज्जर है? हमरो लाल है। अहाँके कारी है। अपना करे पड़े तब ना। देखिए ना कते आराम से प्लास्टर करे बुढ़बा। हमरा से आब नहीं होते ई सब कहि देली। नहीं होतो ना। तो खाहू न दे तू बुढ़वा। ए ए कथी नहीं होतो? अपने से काम करबे तो बढ़िया होतो। घर में लाके जे ईटा मसाला तू ला ना, कभी मुंह तकै छै। लाबै छियो, कैला चिचिया जा? अपना करे पड़े तब ना। नहीं, हम बैठल छी, देखै छियै, हमहूँ तऽ ईटा जोड़िते छी। जाओ ना, दियो ना मसाला। ए ए ए ए ए छोड़ी सुन की भेल? आ उहे से ईटा उटा सब ला नहीं, काम करै छी अपने से। ई हम नहीं करै छी, हम पढ़ के लिए से नहीं देखै छी। एहन ड्रेस लगेने छी, हम जाइ छी काम करै ला, हमरा हे नहीं है। सुन अमहार। की भेल? ये छड़ी ओते जोर से नहीं बोल। की भेल? बाबू जे कहू से कर गा। केला बाबू के बात नहीं करू? कथी तो केकर बात करबे? के करू? हाँ। के लिए एहन ड्रेस? के न बेटी नहीं माने जो हमर बात। नहीं मारी छै। ए तू हम सब काम करै छी। ई अते तोरा हम भूखले रौद में गेल छली पढ़ै ला, कैंपस से अइली अखने काम पढ़ के। काम धर कऽ। ई कहलकै ना। कथी? ओते कैला छमकै छै? नहीं क्षमा करिया। ना काम करबे तो खाऊ न देतो। बुढ़बा, हाँ, अहाँके बाबू की हमर बाबू है? तोहर। ए ए किताब उताब धऽ के काम कर रह जे तू पैसा बचतौ। हमरा नहीं पैसा बचबे के है। एकटा लेबर लगबे के लेल 1000 के लेल अहाँ जाइ छी अपने करी ला एते रौद में, हमरा बुते नहीं है। हाँ। पढ़ के लिए से नहीं देखै छियै। सही बात कहै छी तू, सही बात कहै छौ बेटी। रे, सही बात कहै छै। हाँ। रे बचतै हमरा लाई की बचतौ सबके? हमरा लेल नहीं बाँचत, अहाँके बेटा पुतोह के लेल बाँचत। गई छोरी गई। जाबै छी हमरा काज। तऽ कैला भिड़ै छै आइ? ई कहलकै जे करबे तऽ करबे तऽ भागि न जो। चल जाइ छी। हाँ, जो। जाइ छी। जो। आँय, रे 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 अहाँ ओकरा भगा देलियै ना बहिन के? तऽ हाँ, बहिन के पक्ष लऽ के बजैत रहै छी। आ हम कहली हमरा से नहि होत, हमरा हाथ में घाव भए गेलै तऽ केना करै छली? करही पड़तै, खाइ नहि देतै बुढ़बा। आँय, उ नहि करतै तऽ हमहूँ नहि करबै। जो। तू न करबी? नहि करबै। ए बैठ के एखुन एखुन थरिया खाबा घर में आ काम नहीं फुराइ छौ। केना बजै छी देख। बेटी के कहने बुढ़बा के नहि करबै, बस। गई। सुनते जाइ छी, बस बस। गई। रे लानो मसाला लानो, कही तकै छै। अब हम न करबो। केला नहीं करबे? केला करबो? तोर नौकर छियो? रे मालिक छै तू, मालिक जे कमाइ छौ तोरे लाई। देखा बाबू, कहि दे छो, हमर माता जे गरम करबा तऽ ठीक न होतो। तोर नौकर न छियो। हे भगवान। भगवान न शैतान न करे हमरा लग। रे 2 रुपया 4 रुपया बचतौ तो अपने सबके ना बचतौ। हम न बचेबे। तोरा नहीं बचतौ। हम नहीं बचेबे। हमर दिन अब कौन है? 4 दिन। मर जा ना, काम करते करते मर जा। ला ला जल्दी काम कर, काम कर जल्दी ला। काम कर, काम कर, पैसा मर जा ना तो ल जाइ है फरकी पर। ई तो मरबो न करी छै। रे फरकी पर कथी लगा देखै छी नहीं जे बहिन के बियाह करऽ पड़तौ से नहीं सोचै छी? कह दो। पैसा कहाँ से आतै? जे ना मानो, घर द्वार बेच के कह दो, हम काम न करबो। कथी है? हाथ में देखो तो पूरा फोका ला लेलक। कोन हाथ से खबै हम? तोरे हाथ से खबै? अरे हमरा नहीं लागल है, देख तो हमरो फोका लग भगवान करे तोर हाथ कटा जाए। चुपचाप काम कर। हम न करबो। कैला नहीं करबे? ई अपन काम है। एना कर बाबू। हाँ। सुना ना, एगो बात कहै छियो। हाँ हाँ, बोल। सुना ना। हाँ। ई अपन काम है। हाँ। आ वो अपने काम है। अपने काम है। देखियो, एम्हर आबा, एम्हर। हाँ। आहा। ए। हाँ। सुना ना। हाँ, कह ना। एहि में घुमा ना। हाँ, बोल। आ ओहि के तारी ईटा। हाँ। ईटा आनि के ओहि धारा आ हम जोड़े छियै कि अपने काम है ना। रे जोर ना कर ना, कुछ तो कर, अपन हाँ, काम हाँ, है। हाँ, हाँ, जोर। ईटा लबा। हम लबै छी बाबू लबा। ईटा। आब पता चलती बुढ़वा के, हाथ में जब हो तो फोका तब बुझियो हो तखनती से बैठ बैठ के। बाबू। हाँ बुआ। मन लगे छौ ना? अरे जोर ना। हाँ, हम ईटा लबा, ईटा लबा ना, हम जोड़े छी, लबा। बूढ़ है कि बूढ़ के झड़ है, तखनती से बैठ गया घर में, सबके पेरी है। लाबा, लाबा जल्दी ईटा घटवाई। रे ले ना। अपना पर पड़ै छौ तऽ बुझाइ छौ ना। ले लेते तो छी, ले ना। अपन मुंह जे मन हो छौ से बोल दै छौ। बढ़िया से जोड़िए करी। हाँ, जा बढ़िया से ईटा ढुआ पहले। कनिया से ढोइ छियै। बाबू लगा। आबै छी रे बौआ। आ जोर बढ़िया से जोर। ओ हम तऽ जोड़बै, तू अकेला बैठला ईटा ओते है लभो ना। आ बौआ कनिका तू ही ढो दही ना, हम जोड़ दै छी ताले। तोरा गोर हाथ सब दुखा गेल। ए ला हम जोड़ दै छी। सुना सुना ना। हाँ। तोरा से ज्यादा देहात हमरा दुखाइया, बुझलो कि ना? तू जो कहे जाए हम बूढ़ सूढ़ छी। अपना दिल से पूछो पराया दिल के हाल, बुझलो है ना? अपना पर पड़े छो त केना कहै छो बरे हमर देह दुखाइया कनिका बैठे दे। ओहने घर में सब कोई के होइ छै। मान ला एते काम करी छा आ 500 रुपया खर्च भऽ जेतै की भऽ गेलै? नहीं नहीं, खर्चा तऽ केला करब, अपने सब मिल के कऽ लेब तऽ 4 रुपया बचि जाइ छै ना, बढ़िया होइ छै। बाबू एक बात कहियो। हाँ। तू जे मरबा ना हाँ हाँ तो तोरा में खर्चा न करबो, की करबो ल जबो नदी में आ तोरा पानी में दहला देबो। नहीं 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 कबो चल जो पानिए पानिए चल जो। नहीं नहीं बौआ हे काम क्रिया तऽ करऽ पड़तो, काम क्रिया तऽ नहीं करबहो तऽ समाज तऽ हँसि देतो तोरा। हंस देती ना। हाँ। तो हमरे पर हंसती ना। तू तो मर गेल रहबा पानी में पीते पीते पानी के चल जेबा ना। अरे हम तऽ चलि जाब आ गाँव समाज तोरा छोड़ दो हंसतो। ई कहते बाबू। हाँ तू कहिया मरबो हो? अरे केना कहियो, उ तऽ कोई नहीं जानै छै, हम केना जानि लेबै? हम जानै छियै। कहिया मरबो? आइए राति में मर जेबो। हे भगवान। जाइ छियो आ मूस के दवाई लेबो आ रोटी पका लेबो मरुआ के रोटी आ तबते मरुआ के रोटी मुंह पर धऽ देबो। अरे बुआ, सीधे खाइते चल जइहा। अरे तू बेटा छै कि दुश्मन छै हमर? आँय? बेटा छै कि दुश्मन छै? हो तोरा सन बाप तो लोग मुदइयो के न दे। घर में तू सबको के पेड़ देलो बुझला। तोरा से सब परेशान, पुतहु रहे छौ परेशान, तोर बेटी रहे छौ परेशान, हम छी परेशान। एहन कहीं मक्खी चूस आदमी भेला? अरे हम तोरे सब लागी न मरै छी, हम अपना लागी। हमरा ला कैला मरै छा? हम अपना ला हम अपने मरब, तू अपना ला जिया ना। अरे एक तल्ला है तो दू तल्ला उठाएब। चारि तल्ला उठैहा। हम से चारि तल्ला उठैहा, ठोठी पकड़ के फेंक देबै एक दिन तो सुतित रहिया। चारि तल्ला बनबै छा, एना करके लोग चारि तल्ला बनतै, पसीना के खून निकाल निकाल के चारि तल्ला बनतै। तू जे एते मरि मरि के जे काम करै छा। हाँ, हाँ। हमरे ला काम करै छा ना, तो हम चाहे छी कि मरि मरि के काम नहीं करा। तू शरीर बूढ़ भ गेला। हाँ। अपने से मान ला काम करै छा, लोको हंसी छो। ओइसे बढ़िया 500 रुपया खर्च कला आ लेबर मिस्त्री लगा के काम कला, घर के सब आदमी परेशान रहती, कम से कम ओहो तो बचतै। ठीके कहले है बौआ, तऽ ले आब हम मिस्त्री राजमिस्त्री मंगवा के हम करा लै छी आ छोड़ि दह। चल बाप रे बाप रे बाप, गोरो दुखा गेल। दुखा गेलो ना? हाँ। जा आराम करा ग। हे भगवान, केकरो न एहन कंजूस बाप दियो जे पसीना के खून बना बना के बना बना के घर बनबै छै, सब चीज करी। यदि एहन बाप जे केकरो भऽ जाए तऽ बेटा पुतोह बहिन बाप मतारी सबके परेशान कर देतै, सबके जिंदे मारि देतै।